अब हमरा बते शरीर में खटलो नहीं होता भर दिन तक खटत खटत देह कथी लाई करे जे हमरा एते पारे कर कर बाबू अब नहीं होता हमरा बते खट ई कथी लाई ठीक है। कर कर हमरा करे जा के बाप रे बाप कते भारी झरना है बाबू के लहान से लोग के लिए एक बना कर गैसो भरा के पाई ताई नहीं है बाप रे बाबू ठीक छ हो हाँ आँख से देखे छ कि नहीं अब तो हमहूँ बूढ़ भऽ गेलियै बाबू खटैत खटैत देखै छोटका छी। भाई के पढ़लियै ओकरा नौकरी भऽ गेलै रेलवे में आब टेंशन नहीं है दुख दूर भऽ गेलै जए दिन के दिक्कत छलै ने जए दिन के छलै बुझल हमर जे छोटका जे बेटा जे हौ हाँ। लेकिन बड़ा आग मुते एगो चश्मा के एहन बात नहीं बोलब बाबू ओकरा खातिर देख आइ तक हम एगो कपड़ा नहीं खरीदली हन पढ़ा लिखा माने खेती में खटि खटि के ओकरा पढ़ेली लिखेली हन मालूम ओकरा हमरा भाई के बारे में कुछो उल्टा शब्द नहीं बोलब हमर भाई हेतै तऽ हीरो के तरह होते हेतै तऽ अहाँ देखियौ चश्मा के एगो डंटी तोड़ देलक कोई बात नहीं बौआ छलै हमर छोटका हाँ उ बुढ़बा के बच्चा है छोट उ नहीं बुझलकै बाबा के एते दिक्कत है आँखि से भी केना तोड़ि देलकै बुझल ह तऽ भोजन पानी भेलै हाँ अभी नहि भेलै बात चूल्ही में देखियौ बाबू कतऽ गेलै बोलाबऽ ने कनिया के या छोटकी कनिया नहीं जो काम को पानिओ नहीं अभी तक मिलल बाप रे। की भेलनि बाबू कथी लए हल्ला करै छथिन पानि लऽ कऽ आबै छियै बाबू के दो ना पानी बाबू के खाना उना देलकै कि नहीं बौआ के दिया पिया ना पानि आ ई कथी कहै छलखिन बाबू इएह पानी दियल है बौआ के प्यास लागल छलै आ आ कथी क चश्मा दऽ कहै छलखिन कहै छलै बौआ छोरा छोटका तोड़ि देलकै खुरलुच्ची ने छोटका छोरा बुढ़वा के कहै छै रे बुढ़वा के तंग नहि करही हम थकि गेली जब ले लेब गैस के पैसा ला टेंशन नहीं रखो। एहो ने छड़वा के समझाबे हम बुझाबे कते सिखलियै बेटा तोहर तू नहि सिखब हम हम समझाबे मने भरि दिन खेती बाड़ी में लागल रहै छी बुझो दिया के बेटी भाई के खातिर अभी तऽ बौआ चलि आला के आबिते आ उ जेतै से ना बेटी जाति ना माय के बात करे है आ बेटा तऽ बाप के ना बात करे तऽ ई ना समझेतै हाँ हम बन के बन रहल छी भरि दिन वएह बेटे सबके समझाबै छी अहाँ घर घर में कतऽ जाके कथी कर छियै आइ कनि बोलू ने घर में कथी कर छियै काम बैठल काम से फुर्सत रहे है भरि जिंदगी तऽ खटि खटि के बौआ के फोन उने एलै हाथी एते मोट छै छोटका बौआ के फोन भेलै छोटका बौआ के? फोन हाँ छोटका बौआ के फोन तऽ एलै बाहली हाँ नौकरी भऽ गेलै पकिया हमरा भाई के तऽ रे। रेलवे में आब हम बौआ ई फटल पैंट नहीं पहनबो शर्ट पहनबो हे आ पैंट पहनबो सुने भाई के है। नौकरी अरे मेहनत कऽ के पढ़ेले बाबू तोरा मालूम है अखन ई कनिया के बोलाबो ने घर से कनि छोटकी कुछ के? हाँ उ तऽ खाली सुतल रहै है कोई बात नहीं पड़ल रहै पढ़ल लिखल के लड़की बाबू- है बाबू बुझलियै क्या- पढ़ल बाबू- लिखल छियै ओकरा कनि जे सामान से बात करू एहो तऽ हइए ने अखन बाबू कए बेर हल्ला केलखिन छोटकी छोटकी उठि के एलै एको बेर घर से बोलाउ ने बोलाउ ने अहाँ कहू गोरहिनिया गोरहिनिया हो गेलै बोला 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 आ जहिया से की होया माथा में दर्द होइए भरि दिन रहल छी घर में देह पर माथा में दर्द होया खटे छी हम बन में आके माथा दुखाया बुझाय विनोद बा डॉक्टर लग दवाई ला जाय पड़त झोला छाप डॉक्टर से इलाज करबै छी अहाँ चलब काल्हि कुन दरभंगा जाउ, डीएमसीएच में भर्ती कऽ देब हे भारती के भर्ती उर्ती के नाम नहीं बौआ कनि कनिया के बोलाउ ने आ, बजाबै छी हम बजाबै बुलाउ, छी बुलाउ, कनि कहबै कनिया के छोटकी हे छोटकी हे कनिया कनिया हे छोटकी की भेलै काल्हि राति अहाँ सब हल्ला केने छी सुतबो नहि दै छै आरामसँ बड़का कथी दुन कहै हा मूड़ी पर नुआ धन ल हम नुआ धरियै या नहि धरियै ओहिसँ अहाँके की मतलब ये अहाँ धरू ने बड़ा नीक आयरन बात कथी नीक कहै बात छथिन कहै कहियो कहै छियौ। लेल तोरा सब दिन बेटी छौ छोटका के बेटा ना हेतै तोरा बेटी ना हेतै सब दिन मान लिअ आ एना कथी ला बजै छ ठोरिया के से तऽ देखे रहल छी केहन बेटी नहि तऽ अहाँ सब हमरा मानि रहल छियै बड़का कथी दुन कहै हा तोरा पुछियौ ने कथी कहै छथिन नहि कहै छलै छोटकी के बजाबै ला तऽ ठीक छै हम पूछै देखा, छियै की कहै। की भेलै कथी कहै छियै कनिया बहुत खुशी के दिन है आइ अपना बौआ के नौकरी भऽ गेलै रेलवे में आब सब टेंशन कनिया दूर भऽ ओ गेलै तऽ हमरा पता छलै कि हुनका नौकरी होबे करतै आइये कनिया। काल्हि लऽ कऽ कि हम दिन राति भगवान से प्रार्थना करै छलियै कि कहिया नौकरी हेतै नौकरी भऽ गेलै से तऽ बहुत नीक भेल तऽ हमरा तू कहियो नहि बतेला है हम तोरा बतै छियौ तऽ तोरा हमरा भाई के नाते एते खुशी है कम कम इएह बात पर तू भगवान के जा पूजा उजा करब। उ तऽ हमरा पता है कते हाँ। खुशी हो जेतै, मने मने तऽ दुनू तीनू जरैत होथिन। नहीं नहीं कन्या, एहन बात नहीं बोला। हम भाई खातिर न देखे छो कहियो आइ तक चिकन कपड़ा नहीं पहनली, फटल चिकन में रहे छी। आ अभी देखो गैस ला पानी चलत कन्या अपने अपने बस बिट्टी में गेली, दू तीन गो जलेबी तलेबी फाड़ि के लऽ एली कि राति भर के भोजन तोजन बनते। बौआ एते तऽ खेतै कथी? इएह पर बौआ एते ओकर टेंशन नहीं लियो, ओकर कनिया जिंदा है, बना के हम खुआ देबै, अपन सोचू अहाँ सब। वाह, ठीके कहै आइ के बड़ा युग बाजै लेल। माने एके दिन में एके एहन बात बदलि गेल कन्या। हे भगवान, ई विधि के विधान। फोन एले भाई के नौकरी भऽ गेलै आ एके दिन में कन्या के बोली देखियौ कतऽ से कतऽ चलि गेलै। जाओ सुनलियै ये बड़की? ई कथी ला चिंता करे है? चिंता नहीं ओहन के छोटकी जुआन हमरा जहान चिंता नवका नहीं। युग के लड़की है तो ओकर बात के कथी ला रोक करे है? हाँ कनी मनी कनिया पढ़लो लिखलो है तो ओकर बात कनी। आ बौआ अपन छोटका एकर भाई उ कते नीक लोक है से नहीं बुझे है। नहीं नहीं हमर भाई तो बढ़िया है। हाँ ठीक है कहै। हीरायन नहीं बाबू बाबू। हाँ आ हिनकर छोटका बेटा हीरा एहन है। हाँ हुनकर मन सब दिन हीरा के हीरा नहते रहते ना, तऽ हिनकर बड़का बेटा बुझबे नहीं करे। आब कनिया बौआ। मनिया कनिया मनिया किछो बाजि देलकै तऽ ओहिके रोक लाग। बाबू। हाँ बोलू ना, बोला ना। बौआ के हम एते मेहनत से पढ़ेले लिखलियै। हाँ हमर भाई ओहन तक आवाज नहीं हो सके है। नहीं। कनिया बाजि देलकै कनी देर ला। हाँ की पता कनिया के मन में की चलत होते अलग बात है, मगर हमरा भाई के ओहन मन नहीं होते। की चलत ठीक है। होतै? की चलत होतै? नवका युग के लड़की भेलै ना तऽ केनो एनते मन मुँह टेढ़ रहै नवका युग के धिया पुता के। चलो चलो तऽ एहि बौआ बात ला नहि रोक बौआ मानतै, दिक्कत नहि बौआ मानतै, के लिए बुझलकै? बुझलियै बौआ के आबे के बौआ खुशी तऽ में आइए कहै तैयारी। छलै। हाँ एते आइए शाम कहै तक छलै ना तऽ आबे के साँझ तक। आबे के खुशी में तैयारी करू बौआ के भोजन पानी के। बौआ के फोन करियौ ना। बौआ के फोन केलकै चल भेल छलै हमरा गप तब ना कहलियै बड़का के तऽ बड़का हमरा बतियेलै कोनो हम मोबाइल छोटकी से। है बौआ? आब कमेते खटेते नौकरी भोले तऽ देते बड़का मोबाइल देखबै ओहि पर केना। हे, हमरो कहते एगो बड़का मोबाइल कीन देला ना। हाँ, ठीक, ठीक, आ यूट्यूब देखा। हाँ हेतै हेतै की? हेतै हेतै ठीक है ठीक बाबू। हाँ तऽ हम जाइ छियै कनी देखे लए खेती बाड़ी फेरो। आ हे अच्छा, आब तऽ- देख लेब। आ तनखा जे उठतै ना बौआ के तऽ हमरा नवका नवका नुआ पहिले साड़ी एले सब। बौआ है ने पहिले तीन रंग के सोचे लगली अपने में। ने वएह कनी कहै छियै बाबू चलै छी हम खेती पर कनी। अच्छा ठीक ठीक। आ ई हिनका खाय लए दऽ दै छियनि, खा लेथिन बाबू, ई खा लेथिन। आ छोटकी के बात के नहि रोक मानत, बुझलखिन? हाँ खा लत चलत दुहारि में चलत। चल ए लोटा लऽ लै छी, ई चलत ने। कनिया आ, की कहै छथिन? गुड़ में हाँ लेकिन हमरा बहुत कष्ट है। अरे कष्ट के छोड़थिन, आब तऽ कष्ट हिनका दूर भऽ जेतनि। बैठथिन, हम खाना परसि के बाबू, लाबै छी। प्रणाम पापा। खुश रह। बौआ आबि गेलै। प्रणाम भौजी। माय माय खुश भौजी, खुश। आप कैसे ए, रहे? बौआ, आप ए, एकदम आनंद भऽ गेलै। बौआ, जुग जुग जिया, जुग जुग जिया, हमर बौआ, जुग टेंशन जुग मत, जिया। आप एकदम खेल में पास भऽ गेल। बाबू, एकदम बाबू, मस्ती में। बौआ तऽ आबि गेलै ने। हे, हे। भैया भाई भाई करे रहे मेरे भाई भाई बाप रे भाई के हमर नौकरी भऽ गेल बाप हमर बाबू। टेंशन। भैया खुशी के बात कते तू ने। हो? अरे कपड़ा छोड़ ना, तो नौकरी बनेलियो ना तू बढ़िया पहिरे छौ ना, हम बहुत नहीं। बुझे रहियै। हमरा तो देखल नहि जाइ छै। नहीं भाई तोरा नौकरी भऽ गेलो भगवान से हम गणेश मान गेलियै भाई हमर भाई के नौकरी भऽ जेतै। एहन फटल कपड़ा हमरा लए हो। कोई बात हाँ भाई हम तोरा जिंदगी में नहि भूल सकै छियौ। बाबू भाई रुको। नहि भूल सकै छियौ तोरा बाबू जीवन में। चुप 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 जा कनी कनी कनियो से मिल एल हन जा कनियो से मिल। केन कनी पानी दिए रे हमरो। एकरा तऽ खाली एकरा खाली प्यासे पर प्यास लागैत रहै। जो हम काम कर छी हम तऽ पहिने कहाँ पीबै। बाबू ई बैठथिन ना। आइ तऽ हे बाबू। हाँ आइ तऽ मन बड़का खुश भऽ गेलनि हमरा हिनको ने। आब तऽ बुझाइ इहो बूढ़ में जुआन भऽ जेथिन ने। हाँ आब तऽ बौआ छोटका बौआ कमाइ लगलै ने। आ घर एलै बौआ के जे मुँह देखली। हाँ हाँ बाबू हमरा तऽ बड़ आब खुशी टेंशन नहि भेल। लऽ तू। हे चुप अपने ई बाबू बाबू करने है मैं। हमरा तऽ बड़ मन खुश भेलनि बाबू, बुझलखिन? आइ हमरा तऽ आलू आइ तऽ तरुआ आर बनेबै सबो यार तरुआ आर बनेबै तीन चारि रंग के तीमन आर बनेबै तीन चारि रंग के बुझलखिन ने हाँ हम सोनकी जाइ हे छै चुप अपने सोनकी जाय है मसुआइ लाबे ला। आ लंदन जाय है लंदन चलि ने जा एतऽ हमरा खुशी से रहल ने जाय आ दै छियै पानि एकरा कमा कमा के हम भाई के नौकरी बनेली हन आ तू अपने ताले नाचे छै मगिया तोरा आँखि के दिक्कत आबियो हँ नहि देख- देखै छियै केना करे जाय हमरा नहि नीक लागै छै लड़की भैया भैया ने कुछ गलत कर एगो भैया बात बहुत अच्छा ध्यान से आदमी। सुनै छियै अहाँके कुछो? लागै अच्छा अहाँके भाय अच्छा नहीं है नीक नहीं है सुनै छियै की अभी बौआ एबे टा केले हन और 2 घंटा नहीं भेले भैया हन हमरा आ पढ़ाबे के कनिया लिए अपन फुसफुस फसिया लगले देखियौ एक एक रुकौ तऽ भैया पढ़ाबे के लिए जान छै की केलकै हमरा सुनै छियै केस भैया। माफिया के पैक गेलै गे दैया ओनाहिते अहाँके कहे कहै छी ने अहाँके भाय भौजाइ सब बहुत बदमाश यऽ घर में अहाँ नहि रहै छी तऽ बहुत परेशान करै तऽ छै अहाँके दिक्कत है हाँ। बहुत दिक्कत दै ए, छथिन हे रोज हमरा से भगवान। खाना पीना बनबाबे रोज चूल्हा चौकी ई हमरा कोन से बोली कुटबाबे सुनै छी? बाबू सुनै छह, कनिया भौजी के हो। छोटकी कनिया के तब बोली की? ए, भौजी तऽ हमरा बड़ रोज की भौजी कहे हमरा जाय देले माय के तऽ हम ओकरा मानै छियै तऽ माय जकाँ मानैया हमरा कए दिन हमरा मारलकन झाड़ू लऽ लऽ कऽ अहाँके भौजाइ अहाँ हे तब दैबा की? रे दैबा मोटा के मोटा कपड़ा लत्ता धोआबैया हमरा बाबू के से की कहै है बाबू बूढ़ सूढ़ है बाबू के छोड़ो ना बाबू के पप्पो कुछ कहलक हमरा तऽ पप्पा के तो छोड़बे करू ओकरा तऽ सुझाइए नहि दे अहाँके बाप के अहाँके जे भाय है भाय केहन भाय ओकर नियत में एते खोट है से नहि जानि पड़े की कहू हम अहाँके तऽ अहाँ की चाहै छी बोलू हम की चाहै छियै हाँ। हम इहे चाहै छियै सुने है सुनै छियै हम हम इहे सब चाहै छियै कि ओकरा सबसे भीड़ भऽ जाउ हे जो छ बुआ एले हन तऽ हमरा पहिले मोबाइले देलकै कि ल भैया दूरी मोबाइल मोबाइल की करे है मोबाइल देलके बौआ मोबाइल देलके हमरा तऽ उ हमर भाय कनिया के गलत नहीं है कऽ कनिया के बात छोड़ो ना कनिया- की हो भाई गे दैया हम अलगे खेबै की भेलो बुआ रे एके दिन में एके घंटा में बदलि गेलै नहि हम अलगे गे की भऽ गेलै अरे भाई तोरा एते दिन जब पढ़ेलियो लिखेलियो नौकरी भेलो आ रातो रात में एको घंटा नहीं रातो नहीं विचारले बाबू। आ की भऽ गेलो तोरा आ कनिया आके माथा पलुओ नहीं है भैया देखै सुनै छथिन ई सब रखत ना मोबाइल अहाँ आप चलाउ ई देखै सुनै छथिन मोबाइल आनि देब हमरा पास ओना तो एको गो मोबाइल नहि छै अहाँके एगो हमरा पास हां नीक भाई ई बता की गलती भऽ गेलो हमरा पर भाई से बता एक बड़का हम अलगे खेबै हमरा- कैला कैला हमरा नहि मन करै छै तोरा साथ। नौकरी भऽ गेलो तैले नहि हो नौकरी के बात तोरा हम माने एते दिन से तोरा पढ़ेलियो लिखेलियो आइ तोरा खातिर एक फाटल कपड़ा पहने छी कि हमरा भाई के नौकरी हो तऽ हम कहियो पहिरब ई नीक सब से। देखावा है भैया चल रहा तो नहीं देखावा हमरा ई फटल पाटल हम ई फटल सब कनिया तोरा चढ़ा देलको बौआ रे देखो फिर हमरा कनिया देखै छियै हमरा खाली कते बदनाम करत रहै छथिन हाँ रे बौआ हमरा तऽ बुझाया छोटकी कनिया तोरा चढ़ा बढ़ा देलको तुरंते भैया एक बार कसा कनिया के बात नहीं बोला बुरा हो नहीं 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 बौआ रे देख तोरा भौजा के देख बुझा एक बार बुखार लागि चूड़ी गेल। नहीं है एकरा तबियत खराब रहे दिन रात हाँ, बुझा पैसा बुखार नहीं है लागि गेल कि हमरा। डॉक्टर ने लो जतिए हमरे भैया। भाई अलग कमा के तो 2 गो 4 गो पाई देते ए, बड़का। भौजी के इलाज हां कर पाइया के तऽ लोभी सुने छियै अहाँ है। सब खाली हमरा पैसा ला कनिया- तऽ नाटक कऽ रहल छी हम वही संभाल के कहियो हम तो पैसा ला नाटक करै छियै तऽ की अहाँ सब नहीं कनिया एहन बात नहीं बोलू अहाँ तऽ केहन बात बोलियै माने हम अहाँ सब कते मानै छी कि हमर भाय बाबू एते नीक है अहाँ सब की बाजि देली तुरंते में अलगे खायब आइ बताओ हम नहि बुझै छलियै एना होतै भाई जखनते दू दू भाई के बात में अगर तीसरा के बात मालूम हो जाए ना भाई तो घर बिगड़ जाए हो भैया हम कुछ सुनबे नहीं करो तोर बात हमरा समझला? सबके अलग खाली कऽ दिअ अहाँ सब अलग बनाब अलग खायब हम सब अलग खायब इएह अहाँ सबके मनो विचार हाँ, है इएह तो हम सब बूढ़ में कतऽ जइए जतऽ जाके ओतऽ जा हम सब थोड़ी ठिका हम लेने सब तऽ छियै विकलांग दाइ बारे सब दाइ कुत्ता अहाँ सबके दऽ हम देली। थोड़ी ठिका लेने छियै ककरो नहि लेने छियै? बाबू नहि बाबू तू कुछ कहो न हो छोटका के ई की कहै छी तऽ अपने 1.5 फीट के छथिन हिनको अपन लेने जाओ 1.5 फीट बुढ़बा के हमरा नहि चाही ए एना कथिला बाबू पर बजै बुढ़बा छा के- तो कथी केना बजै तेरे 1.5 फीट के जन्म हम दुनू भाई रहे भाई के जेल में नौकरी हो भेला भैया तू एकरो तू ही रखबा बुढ़वा के। ई जे हीरो हम सन रखबा। के है छोटका जे एकरे न है रखबै। ई 1.5 फुटिए के न है 1.5 फुटवा 1.5 फुटवा कहै छ तऽ ई रखथु ने छै तऽ हम नहि रखबै तोरा बुढ़बा हाथ के ऐसे करू ना बंटवारा एगो घर अपन तू लऽ ल एगो घर हम अपन लऽ लेब, ठीक है तू ऐसे अलग खा हम अपन अलग खाएब आइ बुढ़वा की करबै? एकरो लऽ जा साथ में हम नहि बुझै छलियै कि भगवान एहन दिन देखेतै अपना सबके बुझलकै आ ई ठीके में सब छोटकी कन्या के कैल धैल है आ कहियो एके घंटा में अपना घर वाला के सिखा पढ़ा देलकै अपना भाई भाई में अलग कऽ देलकै नौकरी भेल हो भैया फिर हो दिक्कत चुपा गला नहीं बंद बोल तोरा जे मन में हो कर मगर ई कन्या के गलती हो और भाई इज्जत कर इज्जत तोर कर गलती नहीं हो भाई तोर कन्या के गलती हो अब फिर करे केना नहीं तू कर नहीं वो बुझ जाओ की भूखल रहि रहि के पढ़ेलकै है। हमहूँ भूखल रहि रहि के पढ़ेलियै चुप कर कम बोल समझले बौआ बस बस तू देखै छियै अहाँके केना पर? देख लियौ। सब देखावट के आंसू है मगर अरे के बौआ आंसू है। इएह तोरा गुण रहलो सब दिन के। चुप बुझे छ तोरा बाबू बाबू की देखो छौ। बाजत बाबू तऽ अपने तोरा भोगत आँखि के लाज सामने में हमरा दुनू आदमी के हमर भाई डांटे है। हमरा तऽ देखाया कम सम लेकिन की बोलिया। तू की बोलबो बाबू? अब हम की करिए हो? तू हमरा टेंशन देह में ना। जानो नहीं रहल। ऊपर वाला भाइयों के जे पढ़ली लिखली है, कहले भाई के जीवन में नौकरी होते तो सुख करब, बैठ कर मोबाइल चलाब, खेती बाड़ी ट्रैक्टर से करब। ओ भाई कहल के की से तू अलगे रह, हम अलगे रह। ऊपर वाला देखे, चुप रह, छोड़ा। केना होते बाबू? आय बताब, अब हमरा बते ई दुनिया में नहीं रहल जेतै। हो बाबू, हो बाबू, उपाय कर हमरा। हो बाबू, अब हमरा बते ई शरीर में खटलो नहीं होता, भर दिन तक खटत खटत देह कथी लाई करे जे हमरा एते पारे कर कर। बाबू, अब नहीं होता हमरा बते खट। ई कथी लाई ठीक है। कर कर हमरा करे जाके पारे चुपक नहीं। चलो बाबू, चलो। चल। चलो चलो चलो, अपना सब घर में चलो चलो। बाबू के पहले खिया दुख ना। चलो बाबू, खा लेते बाबू, चलो।